रमौल वाली, रमौल वाली, रमौल वाली के घर वाला 420, 420, 420। रमौल वाली के घर वाला 420, 420, 420। डिबिया लकता कब तैयो ने भेटत एहन पीस। दोसरे पाछू रहे दीवाना, तकै न कनिया दिस। बेचारी घर वाली, रमौल वाली, रमौल वाली के घर वाला 420, 420, 420। रमौल वाली के घर वाला 420। अते बड़का कांड करे से पहले कोबाजी हमरा तो जानकारी देले। आय ओहे के सजा भोगी छी मम्मी। कते बड़का बड़का सपना देखने रहे कि एगो बेटी है, नीक से नीक घर करब, नीक से नीक बर करब, जे हमरा दूरा पर गाड़ी लागत, लोग देखते तऽ कहते देखी। हम गलती कैली से पहली हो गया मम्मी। हम तो लोग के कहबे केकरो एहन गलती नहीं दोहरावेला। बाबू माई कह दी तू एगो अलग जिंदगी रही अपने से अरे। करी तो एने नर कोई के मम्मी। माई बाप कभी अपना बाल बच्चा के बारे में गलत नहीं सोच सकते। मालूम हो तोरा शादी के लागी 20 लाख रुपया हम अलग रखने चली। आ तोर तू समाज में हमर नाक कटा के दऽ नाम देली। गाने के मम्मी के। नहीं कानू न चाची, मन खराब हो जाती रीनू के। ना काने न रीना, रीना नहीं काने चाची, नहीं कानू, रीना के मन खराब हो जाते। चाची, बउआ सब आवे वाला है, जाइ छी, स्कूल से आवे वाला है। ठीक है, तू जा। हे भगवान, माई बेटी के मिला देली, बहुत बड़का पुण्य के काम कैली। चल बस। पूरा बात हमरा बताओ। कथी कहियो मम्मी, आइ कते दिन से उ सब हमरा समझ में नहीं आबैया। हमरा घर वाला के केकरो न केकरो फोन अबिते रहे, हमरा शंका जाइए। हम ओकरा मतार के कहै छी तऽ ओकर माय हमरा कहैया गे तोरा मन शंका भूत पकड़ लेलकौ। आ एकरो बोली व्यवहार चालि चलन में फर्क है। आ कथी कहिए, हम बोलू मुद्दा मोकदमा लड़ै छी, हमरा 50 लाख रुपया आबऽ वाला हवे से कहैए। कथी पे मुद्दा मोकदमा? की जाने गेली, जमीन के कही लड़ै छी, बाइको बेच लेलकै, आ हे सब गौर गाना मताइरो के बेच लेलकै। आ हमर तऽ पहिलिए बिजनेस करला रही लऽ लेने, आ कनि मनि मंगलसूत्र चलै देखै छी सेहो बेच लेलकै। आ ओहि लागी हम कहलियै तऽ हमरा मारे मारलकौ। दिमाग हमर काम नहीं करे। तुरंते पलटी खा गेलू मम्मी। की जाने गेली आदमी किछु दिन के बाद एते परिवर्तन भऽ जाइए। कुछ तऽ अइ मम्मी जे हम समझ नहीं पाबि रहल छी या ओ हमरा समझ दिअ नहीं चाही, लेकिन कुछ गड़बड़ है। तू आप चुप, सब कुछ बुझ गेली हम। अते दिन तोरा पेड़ल को ने, आब हम ओकर नाना से भेंट कराबै छी। हमरा जे नहि चिन्हलकै ने से हम समझाबै छी। ई बड़ घर के बेटी के फंसेनाइ आ तब ओहन कांड करनाइ, अगे तोर मारो पिटबो करे अब। कहलियो नहीं मारे मारलक। काल्हि का काल्हि से खैने नहीं चलिए, गीता घरे खैलिए। भगवान, हम समझ गेली, सब बात समझ गेली हम। एक तऽ हमरा जहिया से तू एहन केले तहिया सब कुछ ने कुछ कुछ ने कुछ तबियत खराबे रहे हलो, बुझलियै कि नहि? आ आइ जाके एहन कांड सुनलियै, एते आब टेंशन एलै, बुझलियै? आब देखिए एकरा बिना रस्सी के बिना डोल के पानी भराबै छी हम। हाँ मम्मी तोरे पुते आब किछु समाधान होतो, नहीं तो हमर घर पूरे बिखर गेलो, आब किछु नहीं रहतो, धन संपत्ति सब खत्म होबे जा रहलो मम्मी। चुप चुप, हम तोरा सन कर सनक रहल है। सब घर गहना बेच के दुकान कलको, दुकानों पर समय नहीं दे, हम कहै छी दुकान पर जाए दुकान के रेख देख करब, ताहि ला ओकर मतार हमरा मारि खियलको। अरे ससुर मारी? नहीं मम्मी, बुढ़िया नहीं मारे हो, लेकिन दुनू मतारी बेटा के मिली भगत हो, बुढ़िया के चरार पर मरल कु हमरा। हम सब राम कहानी बुझ गेली, बुझली? आप जगह पर चले ले हैं, तू खाना पीना खो, देह पर ध्यान दे, आप देखी आगे होई है कथी कथी। होते मम्मी। अकेला तू वो जे हमरा जे नहीं चिन्ह ने। मुँह क्या सुखल छौ माई? मन खराब अछि। किया खाना पीना नहीं देलको रे मोल वाली? घर में रहतो तब न देता। आई गे गे तू बीमार छे, कतऽ गेलो ई? दखल का मन खराब छौ, कतऽ न कतऽ चलि गेलो मरै ला। हम कहै छियै ई नागिन हमरा संगे संगे हमर मायो पर अभिशाप बनि गेलै। रुक तू टेंशन नहीं ले, तोरा ले पहिले हम दवाई लबै छी, तकरा बाद ओकरा हम बतबै छी। अबै छी हम, रुक तू दवाई खो, पकड़ तऽ पैन। देख तऽ बेटा के कते माया छै हमरा पर में। हाँ हाँ पकड़, हाथ में पकड़, दऽ दे। आगे मम्मी। हाँ कतऽ गेलो से तोरा भात छौ? हमरा ने पूछलको ने पाछलको, हम बरंडा पर बैसल रहियो, एक बेर घुरि के तकबो ने करको, सिरते सब सरायले चलि गेलो। मतलब तोहर कोनो मोजर नहि? कथी का हमर मोजर करते हो? ई मौगी नवका रंगताल पसारने छौ, तू टेंशन किया लै छै? ई जे 50 लाख वाला मुद्दा छै ओ खाली हम जीत जइयो, तकरा बाद ई मौगी जहिना नैहर गेल छौ तहिना एकरा नैहर रह दही, कोनो मतलब नहि हमरा एकरा से। आ तू टेंशन किया लै छै गे? गे पाइ रहतै ने तऽ रमोल वाली एहन 50 टा पुतोह बनि देबो घर में, तू टेंशन किया लै छै? तू टेंशन नहीं ले, खाली तू हमर संग दे आ देखैत रही मौगी के साथ की की होइ छै। हम अबै छी कनि बाहर से, तू निश्चिंत रह। भन्ने मौगी चलि गेलै, कहियो नहि आबे। मुद्दा के जे पैसा एतै ने 50 लाख बेटा हमरे हाथ में देते, मालकिन भऽ गेलै नौक के बैसबै, हुकुम चलेबै। ई तऽ चलि गेलै, रुक आब सोनाके फोन करै छी। बड़ इंतजार होइ छै, उठबै नहि छै। नहि उठा रहल छै, की बात छै? कथी भेल? देखू ने 2 बेर फोन आ गेलै। के कर? अहीं के क्लाइंट के कर? ए हे ओकर। ठीक है। कथी चाहिए एकरा? उठैयो ने, कोनो बहाना लगा देबै। बहाना लगा? हाँ। ठीक। हेलो। फोन किया नहि उठबै छियै? की कहू बिजी छै हॉस्पिटल में छी ना मम्मी लगी तऽ डॉक्टर सब कहले फोन न उठावे लागी। हे हमरा भेटऽ के मोन छल। आइ छोड़ि दू ने, आइ बिजी छी हम, दोसर दिन भेटब काल्हि परसू में। ए आइ बड़ खुशी के गप रहे। कथी भेला? हमरा और अहाँ के रास्ता के कांटा और रमोल वाली भागि गेल। कतऽ? आब कतौ गेल ओहिसँ हमरा। सच? हाँ। ए ठीके है तो बढ़िया बात है। तऽ भेंट नहि करबै? नहीं आई नहीं होते, देखो ना डॉक्टर कहल कि मतलब 1-1.5 लाख और लगते, कथी कहू। अच्छा तऽ पैसा है? हमरा लगे कतऽ से पैसा रहता है? तऽ अहाँ टेंशन नहि लिअ, हम छी ने ओहि लए, अहाँ टेंशन नहि लिअ। ठीक है। ठीक छै। हेतै, अही तऽ एगो छियै दुनियामे हमर। हाँ तऽ ठीक है ठीक है, लो ठीक। हम बाद में बात करके। हाँ ठीक छै ठीक छै, बाय बाय। खैर ओते के ओकरा से बतियाइ छी, ओकरा से माल चूसू माल, बुझलियै? उ सार हमरा कहै छलियै कि हम आसमान में छी, लेकिन हम ओकरा दलदल में देखे चाहै छी, दलदल में, बुझलियै? हम अहाँके की कहै छी बुझलियै, उ जे फोन करी हब अहाँके, ओकरा से अहाँ प्यार से बात करू, आ जाहि दिन अहाँके जानि गेली ने